नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना आई समस्त कलाकार के लऽ हम उपस्थित छी। अपने सब लाइव देख रहल छी अखन वीडियो। दर्शक बंधु, आई बहुत ही खुशी के बात है कि सब सब कलाकार के लऽ कऽ हम अपने लोगन के बीच में उपस्थित भेलहुँ हन। तऽ अपने सब जे भी मन के बात है अपने सब पूछि सकै छी। सब गोटे अखन उपस्थित छथि। ढोरबा जी, चूनालाल जी, फोफी जी, झूनालाल और चूल्हा जी सब गोटे छथि एतऽ। अपने सब जल्दी जल्दी लाइव से जुड़ू और हर तरह के मन के बात अपने सब पूछि सकै छी। नमस्कार श्रोता बंधु, अपने के गोर छू के हम प्रणाम कर रहल छी, नमस्कार कर रहल छी कि अपने सब हमर वीडियो के देखै छी, अहिना देखल करू और नीक नीक वीडियो अहाँ के बीच हम देखायल करब बना बना कऽ। और चैनल के सब्सक्राइब, शेयर और लाइक जरूर करू ताकि अहाँ के खातिर हम नीक नीक वीडियो बना बना कऽ भेजल करब। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी अपने सबके बीच लाइव आबि चुकल छी। ताहि दुआरे अगर जे भी मन में बात यऽ हमरा सबसे पूछबाके यऽ तऽ जरूर पूछू, अभी जवाब देब सामने। नमस्कार दर्शक बंधु, हम चुल्हाई और नया नया फिलहाल हम एक्टिंग कर रहल छी। केहन लागे है अहाँ सब जरूर कमेंट में बाजू, कियाकि हम बोले के कोशिश कर रहल छी, सीख रहल छी अहाँ सबके प्यार दुलार आशीर्वाद से। तऽ दर्शक बंधु, अखन सब कलाकार अपने सबके बीच में उपस्थित है। समय निकालि कऽ जे छै से समय निकालि कऽ हम एलहुँ हँ लाइव कि अपने सब काफी कमेंट में लिखैत रहै छै कि अहाँ सब लाइव नहि अबै छी, लाइव नहि अबै छी। ताहि दुआरे हम सब लाइव एलहुँ हन और अहाँ सब हर तरह के जे भी अहाँ सबके मन में जे भी बात रहे पूछि सकै छी। झूनालाल जी अपने भी दर्शक। नमस्कार दोस्तों, अहाँ सबके लेके हम एते मेहनत करै छी, अहाँ सब हमरा खुश रखबै तऽ और हम चाहबै एक पर एक हम बनैयै जरूर। तऽ दर्शक बंधु, हमरा सबके आजकल वीडियो अहाँ सबके केहन लागैया, नीक लागैया तऽ जरूर अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब अखन से कोन कोन वीडियो अखन नीक लागैया। राम आ केहन तरह के अहाँ सबके वीडियो चाही ओहो लिख के बतायब कि हमरा एहि तरह के वीडियो हमरा देखबाक यऽ। अगर हमरा जरूर सबके अहाँ सबके मनोकामना पूरा करबै। तऽ दर्शक बंधु, अपने सब जल्दी जल्दी जुड़ू, जते गोटे जुड़ रहल छी सब गोटे के प्रणाम नमस्कार। अपने सब एनाहिते जुड़ू और जे भी मन में बात है अपने सब पूछू। सब कलाकार सब उपस्थित छथि और अपने सब पूछि सकै छी। अखन हमसब शूटिंग सेट पर में छलहुँ हन और अखन हमसब वीडियो शूट कऽ रहल छलहुँ हन और शूट करैत करैत जे छै से हमसब चाहलहुँ जे बहुत दिन भऽ गेलै हमरा सबके, तऽ हमसब लाइव अभी। 12वीं रिजल्ट पर वीडियो बनाइए बबलू मिश्रा। जरूर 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 अहाँ सब एनाहिते जल्दी जल्दी लिखू और हम सब बनेबै। 12वीं के रिजल्ट निकले वाला है की? जी thanks live आने के लिए, ऑल टीम के प्रणाम। जी अपने सब गोटे जते गोटे जुड़लू हन सबके प्रणाम करै छी और अपने सबके जे भी सवाल रहते सब के जवाब देल जेतै। पहले की एक्टिंग में और वर्तमान की एक्टिंग में फोफी जी का बहुत ही सराहनीय और सुपर एक्टिंग है गुप्ता जी। चलू बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। एक कहावत में छै कि करत करत अभ्यास के जरमति हो सुजान, रसरी आवत जात पर जब सिल पर परत निशान। धीरे धीरे निखार अबै छै, धीरे धीरे चमक अबै छै और जतेक कलाकार सब काम करैत जेथिन आगे ओतेक हुनका में क्वालिटी बढ़ल जेतन। तऽ फोफी जी के भी छै बढ़िया। Chunalal ji acting super, M D Bihari ji बहुत बहुत धन्यवाद अपने के। ऑल टाइम प्रणाम चुनालाल एनाहिते का प्यार घर दुलार का आशीर्वाद देबै ललित। तऽ आगा से आगा और बढ़बै। ऑल टाइम कॉपी म्यूजिक जी। सब गोटे जते गोटे जुड़लो हन सब गोटे के प्रणाम नमस्कार। अहाँ सब जल्दी जल्दी जुड़ू और जे भी मन में बात है अपने से पूछू। आयुष मंत्रा जी, ढोरबा जी नमस्कार। नमस्कार नमस्कार, अपने के गोर छू के प्रणाम कर रहल छी। अहिना अपने सब आशीर्वाद दैत रहियो ताकि हम जे दनदनाइत रही और नीक नीक वीडियो अहाँ के बीच बना बना के भेजल करी। मैथिली मिथिला के आगा से आगा बढ़बैत रही। सीमा कुमारी हेलो दीपक भैया जी नमस्कार प्रणाम। नीतू जी नमस्कार प्रणाम। अपने सब जते गोटे जुड़ रहल छी सबके प्रणाम है। और अहाँ सब वीडियो पहले जकाँ ए एम पर नहीं देख रहल छी, अहाँ सब पहले जेना प्यार दुलार दै छलियै तेनाहिते अखनो दियौ। हम सब तऽ मेहनत अपना भरि करै छियै, आब अहाँ सबके ऊपर में अइ कि अहाँ सब ओकरा कतेक आगे बढ़ेबै। आशीर्वाद तऽ अहें दऽ आओर सकै छी दोसर ने। बात बड़ा ही अथी के बात अइ कि की कहू जे एहि हफ्तामे हमरा सबके एगो चैनल छल मैथिली ड्रामा कंपनी, ओ चैनल हमर सबके जे छै से हैक भऽ गेल हन। और चैनल जे छै से हमर सबके मिल नहि रहल अइ। और बुझियौ 8 लाख करीब सब्सक्राइबर रहे और ओ चैनल 9 लाख। 9 लाख छलै सब्सक्राइबर, मिलियन होइवला छलै। एतेक मेहनत केने छलहुँ और चैनल ओ नहि अथी होइए। एकाएक भऽ गेलै। बुझलहुँ। खैर अहाँ सबके अगर साथ रहतै तऽ फेर ओहन ओहन चैनल बहुत खड़ा हेतै। दर्शक बंधु, हमर सबके एक नव चैनल छलै हन ढोरबा चुनालाल ब्लॉग। एहि चैनल नव चैनल छलै हन, एकरा अपने सब प्यार दुलार दऽ कऽ आगे बढ़ाउ। Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express और Dhorba comedy blog, Chunalal blog, Dhorba Chunalal blog, ई सब जतेक चैनल अइ ई सब चैनल पर हमर सबके सारा कंटेंट रहैया। एहिके छोड़ि कऽ अनदर और भी बहुत सारा चैनल अइ जाहि पर मे हमर सबके वीडियो कॉपी कऽ कऽ लोक सब डालै छथि। अपने सब के तऽ पता लागिए जायत कि कोन हमर सबके चैनल अइ आ कोन बाहरी आदमी के छै। तऽ अपने सब ओहि तरहके चीजके आगे बढ़ावा नहि देबै, कियाकि बहुत मेहनत कऽ कऽ हमसब वीडियो बनबै छियै आओर एकर फायदा आम इंसान उठाबै छै, डायरेक्ट वीडियो उठा कऽ डालि दै छै। तऽ ई सब चीज गलत छै। कॉपी म्यूजिक चूना लाल जी खेल नहि खेलाउ, ई बड़ बजैत रहै छथिन, खेल नहि खेलाउ। खेलरे आदमी खेल खेलाइ छै, जे खेलरा नहि रहत ओ खेल नहि खेला। कियो झुआ लाल जी सहिए में कहै छियै, जे खेल खेलै छै से अथी करै छै। महतो भाई कहै छथिन फोफी मौसी I love you. बुझल बुझियौ। यौ के कहलकै यौ? हम केकर मौसी छी? गौरव ने जे फोफी जी का शादी टूटू हो कहि गया। दियौ। बहुत गोटे लिखलखिन फोफी जी का शादी हो गया है। अब बुझियौ यौ सरकार, कते देर बता, कते दिन बता चुकल छी, फिर भी पूछ रहल छी अहाँ सब। तऽ सुना सुना लागि रहल छै। अहाँ सब एगो दुर्गा जी एगो कनि दियौ जे एहन कर्म किया केलियै यौ। हाँ झूलि गेलियै। दियौ तऽ ई कोन गाना कहि देलियै अहाँ यौ? सीमा कुमारी, दीपक भैया मेरा बेटा सब वीडियो आपका देखते। सीमा जी, हम सब चाहे छी कि पारिवारिक वीडियो बनाबी जे घर परिवार में सब गोटे एक साथ देख पबी। अगर कतौ कोनो प्रकार के अगर त्रुटि हुए तऽ अहाँ सब क्षमा करब। अगर कतौ अगर कोनो वीडियो में अहाँ सबके लगे कि एहि तरह के चीज नहि हेबाक चाही तऽ हम जरूर सब बताउ। हम सब इंटरटेनमेंट के लऽ कऽ बनबैत रहै छियै कि मतलब किछु हँसाबहो वाला वीडियो हेबाक चाही, ताहि लऽ कऽ हमसब ज्यादा ओहि चीज पर मे ई करै छियै। लेकिन हमरा सबके कोनो मकसद नहि रहैया जे मतलब एहि तरहके कोनो एहन होइ। हमसब तऽ हमेशा चाहै छी कि पूरा फैमिली बैस कऽ देखैत ई वीडियो एक सबके। साथ में सब गोटे हंसो और हंसाबू। हँसाबू, एहि तरहके ई हेबाक चाही। जूना लाल जी एक गाना सुनाइए, बहारो फूल बरसाओ। अयो अहाँके गाना बहुत नामी भऽ गेल। सुना दियौ, सुना दियौ। सुना दियौ, सुना दियौ। आइ अहाँके ड्रेस जेना या बुझाइया एयरटेल कंपनी का ललका टी शर्ट पर जे छै प्रचारक भेलै। हँ, कथी एयरटेल लिखल? कंपनी के। ओ, तऽ कनि जे छै से सुना दियौ। फोफी जी के यही लगन में शादी करा दीजिए जी। बुझल। अब कहिया हेतै अरे शादी आ पूरा कहिया हेतै? लगन अब बीतला जाइए। आहा, अहाँ अपना बारे में कहै छियै? आयो। अहाँ कहलियै फोफी जी के बारे में तऽ ई कहलखिन अपना बारे बारे में। में। कहियौ तऽ। और पूरा लगन अब बीतला जाइए, देहो हमारा सुखला जाइए। पूरा लगन अब बीतला जाइए, देहो हमारा सुखला जाइए। रत रत भर नाई निंदो आबे, आहा। निंदो आबे, निंदो आबे। बाबू हो हमारा चाही उहे, बाबू हो हमारा चाही उहे, बाबू हो हमारा चाही उहे, बाबू हो हमारा चाही उहे। पूरा हैत हैत अहूँके बियाह हैत, बुझलहुँ? लेकिन हमरा से नहि होयवला। लगन तखन शुरुए भेलै हन ने। अहूँके बियाह हैत और अहाँके विवाह के लेल बहुत आदमी देख रहल छथिन लड़की। चूनालाल जी हे हर उने हो। इएह बात, इएह बात छै कि शूटिंग वाला मोच अहाँ लगेनहे रहि गेलियै। अहाँके ई नहि हुए कि कहीं घटक भरे के जाय ज्यादा उम्र भऽ गेलै हन। नहि यौ यौ। सरकार, हिनकर ओरिजिनल मोच नहि छै, उम्र ज्यादा नहि छै, बेचारा के 18 साल छै। 18 साल में ई दादा दादी कनिया भौजी सब कनिया पुतरा सब बनि जाइ छथिन। हम मोच एहि दुआरे नहि मेटेलियै, मोच मेटायल रहिते ने तऽ बुझैतियै बच्चा छियै बीच में घुसल। रौनक जी नमस्कार, हमहूँ सब ठीक छी, अपने केहन छी? ललित लाल देव welcome अहूँके बहुत बहुत धन्यवाद विक्की जी बहुत बहुत धन्यवाद अपने जतेक लोग जुड़ रहल छी एक बार मयंक राज का नाम ले लीजिए वो इंतजार कर रहा है कि आप कब उसका नाम लेंगे जी मयंक जी खूब अहाँ जे छै से पढ़ू लिखू और मम्मी पापा के खूब सेवा करू और हुनकर नाम रोशन करू हमर पूरा टीम के तरफसँ बहुत बहुत धन्यवाद कि अपने पूरा परिवार में वीडियो चलैए और अहाँ सब जे छै से ओकरा लाइक करै छी मिथिला मैथिली के आगाँ बढ़ाउ अहाँ सब की हाल छै राधिका जी आपका खाना पीना हो गया है क्या बुझियौ बुझियो हाल चाल तऽ ठीक छै लेकिन अभी तक खाना पीना नहि भेल छै होत तऽ कहि देती और अपन बताउ अपन भऽ गेल अहाँ के की टीम के सब कलाकार के कथी लिखे छथिन सुभाष परवेज अहाँ के टीम के सब कलाकार के असली नाम की है जी देखियो असली और नकली कोनो नाम नहीं होइ छै अपने सबके एगो बात आइ बताबी बहुत दिन से बहुत गोटे पूछे छथि असली नाम क्या असली की छै और नकली की छै एगो बात कहू जे नाम से जे आदमी फेमस भऽ जाइ छै बुझियौ असली उएह नाम छै और नकली चीज दबले रहि जाइ छै कई बेर की होइ छै कि जे कपड़ा हम पहिरै छियै इएह कपड़ा पहिरते रहि जाइ छै आ लोकके नजरमे रहै छै कि नहि इएह ब्लूका शर्ट दीपक जीके छै इएह एगो शर्ट छै इएह शर्ट छै आ जे बढ़िआँ बढ़िआँ शर्ट सब छै ओ पेटीमे राखले कई बेर रखले रहि जाइ छै तेनाहिते इंसानके नामो हर आदमीके कए गो नाम होइ छै एगो होइ छै घरके लोक किछु आओर नामसँ पुकारै छै एक होइ छै आधार कार्डके नाम किछु आओर होइ छै आओर एगो होइ छै कोनो आओर नामसँ फेमस भऽ जाइ छै आ स्कूल तऽ ताहि दुआरे अखन फिलहाल जाहि नामसँ हिनका फेमस देखै छियै तऽ फिलहाल ई है आओर बाँकी हिनकर ओरिजिनल नाम ओरिजिनल घर के सारा चीज और अपने देखऽ चाहै छी तऽ ए एम फिल्म प्रोडक्शन पर हम हिनकर चूना लाल जी के और ढोरबा जी के ब्लॉग वीडियो बनेने छी जाहिमे हिनकर पूरा फैमिली के अपने सब देख सकै छी वीडियो के नाम हेतै छोटा सा है घर मेरा छोटा सा परिवार परिवार ओ टाइटल हेतै वीडियो के और चूनो लाल जी के घर के ओहिमे छन पूरा मम्मी पापा घर सारा नाम चो आ ढोरबो जी के पूरा फैमिली के वीडियो अपने सब देख सकै छी ओ वीडियो के अपने सब सर्च कऽ कऽ पूरा देख सकै छी कुमार राजेश जी मैडम नमस्ते बुझियो सब अहीं के नमस्ते प्रणाम जी करब नमस्ते सुमित कुमार झा फोफी जी सॉन्ग सुना दिअ बुझियो चूना लाल जी अहाँ कथी छलै उम्हर फोफी जी का उम्र कब लग रहा है की कहै छी उम्र कहाँ कोई बतबै छै ओरिजिनल यो आइ काल्हि के समय में इएह तऽ दिक्कत छै हँ कए बेर हम कए गो के कहलियै कि चाची चाची की उम्र बता दियौ कए बेर हम कए गो के कहलियै चाची की हाल समाचार तऽ कहलकै तू पागल भऽ गेलै हम तऽ तोरे उम्र के छियौ हम कहलियै बुझियौ बुझियौ हम कहलियै चाची तऽ अहाँ कहलियै तोही उम्र के छियौ ओ अच्छा तऽ हमरे उम्र के तऽ ताहि दुआरे उम्र के कहाँ पता लगै छै हमर उम्र कम कहलखिन कि ज्यादा बहुते एहन लोक सब छै कि अपन अपन उम्र छुपा लै छथुन क्लियर बात लोक सबके नहि बतायत जेनाकि एकरा भऽ गेलै अहाँ हम्म हम तऽ आधार कार्ड चोरा कऽ घरे में धेने छी जर में लऽ कऽ नहि चलै छै कि लोग चूल्हा उम्र के जी पता अहाँ लग जेतै। चूल्हा के तरह किया पीछे चलल जाइ छी दिक्कत बहुत आँ? डायलॉग बहुत नीक अहाँके लागैया चुल्हाई जी के डायलॉग जी चुल्हाई जी भी बहुत नीक कलाकार छै और धीरे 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 अपन जे छै से मिथिला मैथिली में नाम आगे कऽ रहल छथिन दीपक जी बिहार में तो छठ पूजा बहुत महत्वपूर्ण जी छठ पूजा के वीडियो हम सब जरूर अपलोड करब चैनल पर में ए एम फिल्म प्रोडक्शन पर में अपने सब परसू के वीडियो में देखबे परसों परसों छठ कहिया छै अहाँके काल्हि खरना भऽ गेल हाँ परसू हम सब छठ के वीडियो अपलोड करब और अपने सब जरूर देखब चैती छठ जेनाहिते कार्तिक महीना में छठ होइ छै तेनाहिते चैती छठ भी होइ छै और दुर्गा पूजा के भी अपने सब ए एम फिल्म प्रोडक्शन पर में जरूर छठ वाला वीडियो देखब और दुर्गा पूजा के भी मेला वाला वीडियो हम सब अपलोड करब हम सब तो हर दिन नया नया जे छै से मतलब रोज वीडियो डालैत रहै छियै तऽ अपने सब अच्छा तऽ नानी गाँव वाला भोज नानी गाँव के भोज टू हाँ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल हाँ नानी गाँव नानी गाँव में भोज टू सही बात ओ वीडियो केहन लागल अपने के अपने सब बताउ जे नानी गाँव कोन छलै हँ नानी गाँव के भोज नानी गाँव के भोज टू ओ केहन लागल ए ढोरबा जी एगो गाना कनि सुना दियौ ओहिके बाद जाके कनि आगे बढ़ते हाँ हाँ सही बात पीढ़ी वाला ई गाना अपना मन से नहीं गा रहल छी चूना लाल जी के बेचारा के जे बियाह नहीं हो रहले हन ओ वएह खातिर एक दिन बेचारा जे है टांग में रस्सी फंसा क आ पंखा में लटक गेल रहे के चूना लाल जी चूना लाल जी अच्छा बुझलिए ओहि तऽ टांग में रस्सी फंसा कऽ टांगे में रस्सी फंसा कऽ कहलकै कल पंखा में लटक गेल रहे उल्टा जोक छै से। गुप्ता जी अहाँके हम मैसेज पढ़ैत रहै छी और बहुत बहुत धन्यवाद कथी है गौरव गौरव जी गौरव जी छल नहीं गुप्ता जी हम सभी वीडियो देखते हैं सभी वीडियो में कमेंट भी करते हैं लेकिन आप कुछ भी जवाब नहीं देते हैं गुप्ता जी बात ई छलै हन कि अहाँके हम हमेशा कमेंट पढ़ैत रहै छी और जवाब के जहाँ तक बात रहलै तऽ हमसब शूटिंग में रहै छी और शूटिंग व्यस्त समय रहै में छी एहि दुआरे। कम समय में ज्यादा काज करे के रहै छै रोज नया नया वीडियो बनेनाइ आ बुझि लियौ अहाँ सब खुद ही कि नया नया कॉन्सेप्ट कतऽसँ एतै कोनो किताबो नहि छै जे ओहिमे देख कऽ देखसी मारि लेबै बुझलियै ओहिमे सँ जे छै से तऽ अपना दिमागमे ओकरा सोचऽ पड़ै छै गाँव घरसँ मे जे घटना होइ छै गाँव घरमे जे घटि रहल छै घटना ओहन तरहके हमसब सोचि कऽ कंपोज कऽ कऽ ओहि थीमके कॉन्सेप्टके किछु ओकरा नया रूप दऽ कऽ तब बना कऽ अपने सबके बीचमे पूरा दिन लगै छै ओकरा शूट करै छी फेर एडिट करै छियै आ फेर हर दिन ए एम फिल्म प्रोडक्शन पर लोड करै छियै आओर अन्य जे चैनल छै ओ सब पर मे लोडिंग करै छियै तऽ बुझिए सकै छियै जे कते कम समय हेतै रातिमे बुझि लियौ कते समय बाजि रहल छै 9 बजे आओर अखन लाइवमे हमसब बैसल छी शूटिंग खतम केलाके बाद अहाँ सबके बीच छी हर दिन चाहै छी नया नया चीज दिअ जे अपने सब घर बैठ कऽ आओर पूरा परिवारके साथमे जे छै से आनन्द लऽ पाबू तऽ दीपक मुझे एक बार आपके पास कमेंट आता है तो जरूर जरूर अहाँके कमेंट जरूर आब अहाँके नाम लऽ कऽ कहलहुँ एहिमे आओर कमेंटो अहाँके एनाहिते करैत रहब जते गोटे जुड़ल छी सबके अहाँ सबके प्रणाम अइ और चैनल के जे छै से अपने सब आगा से आगा बढ़ाउ मिथिला मैथिली भाषा के आगे बढ़ाउ एगो नव तऽ ढोलबा चैनल जी दियौ। यऽ हमर हाँ दियौ तऽ। आए हन करम किया आहा केलियै यौ अहाँ झूलि गेलियै एहन करम किया केलियै यौ अहाँ झूलि गेलियै अरे गर्दन में फसरी लगलियै यौ गर्दन में फसरी लगलियै यौ अहाँ झूलि गेलियै एहन करम किया केलियै यौ अहाँ झूलि गेलियै एहन करम किया केलियै यौ अहाँ झूलि गेलियै पीढ़ी पर पैर राख कोठी पर चढ़ि कऽ पीढ़ी पर पैर रख कोठी पर चढ़ कऽ लटकल बनेरी के सिक्का पकड़ि कऽ लटकल बनेरी के सिक्का पकड़ कऽ अरे पीढ़ी पर प्यार राख टी पर चढ़ि कऽ लटकल बनेरी के सिक्का पकड़ि कऽ गर्दन में फसरी हो गर्दन में फसरी लगलियै यौ अहाँ झूलि गेलियै एहन करम किया केलियै यौ अहाँ झूलि गेलियै आहा एहन करम किया केलियै यौ अहाँ झूलि गेलियै वाह एहन कर्म कखनो नहि करबाक चाही जे पंखा में फसरी लगा के झुलबाक चाही की यौ आ ओ केना पीढ़ी पर पैर राखि कियाकि- कोठी पर चढ़ि कऽ कियाकि जे छै सब एतै छै ओतऽ गेलाके बाद किछु नहि मिलै वाला यऽ ताहि दुआरे एहन काज कखनो नहि करी ढोरबा चुनालाल जी फोफी हमर 25 ग्राम दिल 5 quintal I love you I love you Tutu 25 gram के दिल आ 5 क्विंटल के I love I love you. You बुझियौ बहुत ज्यादा लोडिंग भऽ गेलै यौ सरकार फोफी जी से मिलना है दीपक भाई जी हिनका हिनका से मिलबाक के लेल अहाँ एड्रेस झूना लाल जी से लऽ लेबै। हिनका से संपर्क करू कियाकि कियाकि ई फोफी जी के सारा कार्यभार इएह मैनेजमेंट देखै छथिन बुझियौ तऽ हिनकर मतलब कोन राइट कोन होइ छै हैंड यौ हाँ राइट हैंड राइट हैंड कथी भेलियै राइट हैंड हम कहलियै राइट हैंड ई कहै छै लाइट हैंड भेलियै बुझलियै राइट हैंड હોય ને ક્યાં राइट हैंड चलू पियो भेलै फोफी जी के पी के है का चलू बहुत बढ़िया चुनालाल जी एगो अहाँ दऽ दियौ कनि छोटा सा गीत तड़का तड़का सब आदमी के कनि कनि गाबि दियौ तोरा झुमका के गजबे डिजाइन गे ओहो हो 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 वाह वाह गे तोरा झुमका के गजबे डिजाइन गे मधुबनी से ले ले आहा ओहो दरभंगा से ले ले आहा ओहो मधुबनी से ले ले की ले ले ऑनलाइन गे मधुबनी से ले ले की ले ले ऑनलाइन गे दरभंगा से ले ले की ले ले ऑनलाइन गे आहा तोरा झुमका के गजब डिजाइन गे ओहो। तोरा झुमका के गजब डिजाइन गे मधुबनी से ले ले की ले ले ऑनलाइन गे मधुबनी से ले ले की ले ले ऑनलाइन गे दरभंगा से ले ले की ले ले ऑनलाइन गे लेकिन सही सही बताऊ कतऽ से लेलियै कतऽ से नहीं मधुबनी से नहीं ऑनलाइन नहीं दरभंगा हम लेली तो लेली नेपाल से नेपाल से लेलियै बुझियौ अहाँ दरभंगे में लऽ लेबाक चाही की यौ नहीं हम नेपाल से लेने छी कथी ला नाम हंसबै छी अहाँ ये दरभंगा के कोई हिंदी सॉन्ग सुना दीजिए श्रेया कुमारी फोफी जी फोफी जी के हाँ श्रेया कुमारी कोई हिंदी सॉन्ग सुना दीजिए फोफी जी हिंदी सॉन्ग एगो सुना दियौ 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 फोफी जी फोफी जी अहाँ हिंदी हिंदी तऽ अहाँके बहुत अबैया हूँ मुखार गाबि दियौ बिंदु कनि से दियौ एकटा दियौ दियौ झमका कऽ हिंदी सॉन्ग के केशव झा केशव जी नमस्कार प्रणाम केहन छी अपने सब रंजीत जी बहुत बहुत धन्यवाद नमस्कार चैती चैती छठि के गाना गाबै ला नीतू जी कहै छै नीतू जी जहाँ तक रहले हम सब गायक नहीं छी और चैती छठि के गीत अखन हमरा सबके पास नहीं है और फेर लाइव आयब तऽ जरूर सुनायब चैती छठि कियाकि छठि के तऽ गीत उएह उएह रहै छै गीत होते ना लेकिन चैती छठि के अपने जहाँ तक बात कहलहुँ कियाकि धार्मिक चीज छै और आस्था जुड़ल अइ हमरा सबके हमसब चाहै छी जे कखनो मतलब एहन त्रुटि नहि जे हँ त्रुटि नहि हेबाक छै ओहि सब चीज मे बुढ़िया याद आबै छै गाना सुना दियौ हँ एक बढ़िया सा देवी गीत सुनाइए चलू अहाँ जे पहिले एगो हिंदी गाना सुना दियौ एगो हिंदी? हँ हिंदी गाबि दियौ गाबि दियौ कोनो गाना कोन हिंदी ना होय हँ गइयो ने जल्दी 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 गाबि दियौ हूँ। परा जीना तेरे बिन मेरी जान तो मैं जीवन से कह दूंगी ना भाई ना परा जीना तेरे बिन मेरी जान तो मैं जीवन से कह दूंगी ना भाई ना यार बिना नहीं जीना मुझको प्यार बिना नहीं जीना मुझको चाहे देनी पर जाए जान बस हाँ परा जीना तेरे बिन मेरी जान ओहो तो मैं जीवन से कह दूंगी ना भाई ना वाह बहुत बढ़िया बहुत सुंदर एगो कहावत में छै एगो कहावत में छै हाँ कि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती है कागज की कश्ती से नौका पार नहीं होती कागज की कश्ती से नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती तो अहाँ कोशिश के लिए बहुत बढ़िया और नहीं नीक हम गेलियै पता अहाँ ई गाना के लगेलियै कियाकि ई गाना हमरा बहुते मतलब नीक लागै छै हाँ हाँ बहुत ज्यादा नीक लागै छै ई गाना अक्सर कर हम गाबैत रहै छी तें दुआरे इएह गेलियै हँ ढोरबा जी को बोलिए गाना गाने के लिए वाह श्रेया कौन है? बहुत बढ़िया गाना गेलहुँ फोफी जी श्रेया जी कहले तऽ अहाँके बुझियौ धन्यवाद जे अहाँके नीक लागल चलू एनाहिते हेबाक चाही आओर अहाँ सबके फरमाइशके लेल जे एक्ट करै छथिन ओ गीतो गबैके कोशिश करै छथिन कि अहाँ सब कोनो भी तरहके कहै छियै केहनो भी प्रकारके त्रुटियो होइत लेकिन चाहै छथिन अहाँ सबके फरमाइश पूरा हेबाक चाही और कोशिश हमरा सबके हमेशा जारी रहे कि आ कतेक नीक हम सब मतलब आगे से आगे करैत जाओ जे कि अहाँ सबके पसंद आवे तऽ हमसब हर हमेशा चाहबै कि अहाँ सबके कतेक से ज्यादा से ज्यादा इंटरटेनमेंट करा पाबी आओर ताहिके लेल हमसब नया नया कॉन्सेप्ट नया नया चीज लऽ कऽ हर दिन हमसब अबैत रहै छी कि चलू तऽ एगो कनि चुनालाल जी गाबि दियौ कोना कादो लागल साउथ सिल्क के साड़ी में गाबि दियौ कनि हो कोना कादो लागल ओ हो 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 कोना कादो लागल सात सिंह के साड़ी में कनिया बैगन तोरा गेलिए किया बारी में ओ कनिया बैगन तोरा गेलिए किया बारी में ओ कोना का दो ओ कोना का दो लागल कोना का दो लागल साथ सिल्क के साड़ी में कनिया बैगन तोरा गेलिए किया बारी में कनिया बैगन तोरा गेलिए किया बारी में हो कनिया हे कनिया हे कनिया हे कनिया हे नारा नारा नारन नैया नारन नन नर नर गाबि दियौ कनि आगा। बहुत सुंदर सुंदर गाना छै। अपन मैथिली के जे गीत सब अइ ओहिमे एतेक मिठास है कि मन करैत रहै छै गाबिते रहूं। नहि तऽ अपन मैथिली मिथिला ई वाला भाषे ई एहन वाला छै। गीत हमरा मतलब बड़ नीक लगैत रहै। कोन ये? कोना के कनि हंसि कऽ कहू कनि कसि कऽ कहू बता दियौ ने सजनी के प्रेम करै छी। कनि हंसि कऽ कहू कनि कसि कऽ कहू बता दियौ ने सजनी अहाँ प्रेम करै छी। हे यौ सजनी जे हमरा सँ प्रेम करै छी हे यौ सजनी। बहुत फरमाइश आबि रहल छै झूना लाल जी के अपन सबके गीत नहि बढ़िया। झूना लाल जी एगो गीत अहाँ गाबि दियौ बाहरो फूल बरसाओ। गा दियौ गा दियौ गा दियौ गा दियौ गाबि दियौ कनि। गाबू गाबू। बारो में फूल बरसाओ मेरा महबूब आया। जा ई कोन बात है? आयो महबूब अबै छै तऽ लोग खुशी में गबै छै कि बाहरो फूल बरसाओ मेरा महबूब आया है और अहाँ कहि रहल छै जेना बुझाइया ओ जा एना रहल किया एना किया? झूना लाल जी हम चाहै छी कि आइ दुनू साढ़ू एके जगह बैसल छी आ दुनू साढ़ू कनि जे छै से डांस कऽ कऽ हिनका सबके देखा दियौन और गीत पर में पूरा कमरिया हिला कऽ दुनू साढ़ू कनि ठाढ़ भऽ जइयौन अपने सब। कनि हम कैमरा के सेट कऽ लै छी कते अपन। कते कटै छी अपने? हाँ ठाढ़ होइयौ एकरा सेट कऽ लै छी आ पूरा तरह से आब कनि दुनू साढ़ू आइ जुटल छथिन आ ओहो लाइव में साड़ी ने साढ़ू। साढ़ू हाँ दुनू साढ़ू छथिन। दुनू साढ़ू आब एलथि। हाँ एलियै ने साढ़ू भाई भाई। कनि और कटै छियै अहाँ कि नहि? आब नहि ठीक छथुन। और एकरो कनि एना कऽ दै छियै। हाँ ठीक। आब कनि जे छै से कनि एगो गीत दियौ कनि लहक चहक वाला और दुनू दुनू साढ़ू के कनि जे छै से बढ़िया से हेतै आ हम कनि चौकी पीट लै छियै कियाकि ढोलक तऽ छै नहि तऽ ढोलक नहि छै तऽ एकरा चौकी पीटल जाय की। ठीक छै ठीक छै। चलो आओ तो सब मुँहे से रहते म्यूजिक और मुँहे से रहते गाना। गाना। गाना के गेबै? गाना के गेबै? हैया हैया गाना। हाँ गाबि दियौ ढोरबा जी कनि गाबि दियौ आ दुनू सारू डांस करथिन आइ आ लाइव में देखल जेतै दुनू सारू के डांस। चलू कियो आइ पहिला बेर दुनू सारू जे छै ढोरबा कुमार के लोकगीत कलयुग आवेला दीपक जी। कलयुग आवेला दीपक जी। ओ चलू हाँ गाना कोन रहतै? गाना कोन रहतै पहिले ई कहू। दियौ ने बढ़िया। डांस वाला तऽ गीत हाँ। डांस वाला जे कि दियौ करबै एकटा डांस रिमिक्स वाला। म्यूजिक। रिमिक्स रिमिक्स हाँ, दियौ पूरा। Remix, remix, remix तऽ अपने हुआ हुआ ओ छथु ने। चुल्हा जी दियौ तऽ एगो रिमिक्स दियौ तऽ गाना। चुल्हा के झपा गेल। दियौ दियौ तऽ दियौ चुल्हा जी आबू दोक से आबू बा। हाँ गाओ गाओ तऽ एगो रिमिक्स दियौ। चाट हाँ, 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 जियो। आइ दर्शक बंधु, सुनो, एक- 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 अखन चैती दुर्गा पूजा के समय छै और चैती दुर्गा पूजा के समय में दुनू साढ़ू मेला जाइ छथिन घूमऽ लए और इहा पर में गीत छै और इम्हर जाकऽ जे छै से चूना लाल जी कहि रहल छथिन अपन साढ़ू के और दुनू साढ़ू एकदम ठाढ़ छै और बहुत ही तराकेदार गाना मतलब चले वाला छै। घड़ी तोड़ी हम खोलि लै छी। किया चौकी डर पीटऽ टूटि पड़तै। जायत? चौकी पीटऽ पड़तै ने। ओ हाँ कनि दियौ तऽ गाना दियौ। चाट चाट चाउमीन खेबे चलो न सर मेला घुमेला चलो न सर मेला घुमेला। अरे चाटा चाट चाउमीन खेबे चलू न सारू मेला घुमैला चलू न सारू मेला घुमैला। चलू ना सारू मेला घुमैला। अरे चाट चाट या चाउमीन खुएबै, चलू ना सारू मेला देखैले, चलू ना सारू मेला देखैले। नाक नाक के नथिया किन देबै, चलू ना सारू मेला घुमैला, चलू ना सारू मेला घुमैला। वाह, कनि दिलक। अरे टावर टावर वाला झूला झूल लेबै, चलू ना सारू मेला घुमैला, चलू ना सारू मेला घुमैला। ओहो। अरे टावर टावर वाला झूला झूल लेबै, चलू ना सारू मेला घुमैला, चलू ना सारू मेला घुमैला, चलू ना सारू मेला घुमैला। आइयो सारू, अकेले अकेले जेबै आ कनिया कतऽ छोड़ि देबै? अच्छा, ई संग दुनू- मे ने लऽ जेबै। यौ, ई डांस देख के हमरा मन में की आयल पता छै? की? दुनू दुनू सारू एना नचला जेना बुझाइ छलै बड़का भाई के हिनकर बियाह छै, आ तैमे बुझलै डीजे पर नाचि रहल छथिन। डीजे के पीछे पीछे में कते बेर बियाह हम देखब कि एनाहिते नाच कर। अच्छा, कतेको बेर देखलियन कि मुड़ियो तुड़ियो अमठा गेलै हन। अच्छा, पैर में मोचे पड़ जाए। पैर में आ ई चीज देखेबै अहाँ, ई अखन लाइव में हम सब देखब। हाँ, अहाँ बहुत बढ़िया देखबै छियै और हिनकर डांस, मतलब आइ हम सब चाहै छी जे नया नया चीज देखाबी कि ई एक बेर हमरा सबके देखेने छलाहन कि डीजे के पीछे में गाम घर में केना लोक सब डांस करै छै। कनि कैमरा के फेर हमरा सेटिंग घुमाबऽ पड़तै और कनि कटो सके तऽ अहाँ कनि ओतऽ ठाढ़ होइयौ और देखियौ कनि जे देखेथिन, अहाँ सब देख कऽ मन खुश भऽ जायत ई डांस देख कऽ, कियाकि ई डांस अहाँ सब यूट्यूब पर में कोनो भी ओ की कहै छै कोरियोग्राफर कोरियोग्राफर द्वारा अहाँ सब नहि देखने, कियाकि एकरा कोरियोग्राफ कोई कोई नहि सकैया, कियाकि ई बिना कोरियोग्राफ के स्टेप बनायल छै। ई भेलै गाँव के, एकरा कहल जाय कोन डांस यौ? मिर्गी डांस, मिर्गी डांस। डीजे डीजे से मोगी जब सब डीजे नाचैत रहै। चलत, जब डीजे चलत तऽ मटकोर होय, बियाह होय, ओहिमे जतेक गाँव घर के लेडीज धिया पुता जतेक सब रहै छथि, सब एक लाइन से शुरू भऽ जाइ छै। तऽ ओहिमे लेडीज सब केना केना नाच करै छै, कनि कऽ के देखा दे। शोरबाजी, हाँ, आउ ने कनि। शोरबाजी, कनि अहूँ जइयौ, ठाढ़ भऽ जइयौ। बड़ नीक से बड़ हाँ, सही बात, सही बात। पूरा स्टाइल, पूरा स्टाइल में हेतै। और अखन कनि कैमरा सेटिंग कऽ लेबै, कनि ठाढ़ भऽ जइयौ। हमहूँ जइयै? हाँ। आउ ने तऽ अकेले हम नचबै। आब कनि एकरा कैमरा घुमा दियौ। छोटका पैंट पहिरने छियै तऽ। तऽ कथी भऽ गेलै तऽ? चलू, आब आबि गेलै कैमरा के हम सेटिंग घुमा देलियै कनि इम्हर। नो। आब इहो हे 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 हे। हे हे हे, गिरऽ पर गिर गेलै, गिर गेलै यौ। चलू, नहीं, एहि पर आइ- देखिए। आउ ने, भीड़ रहै यौ। अच्छा, आउ ने, भीड़ में नचैत रहै केना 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 लाइटो में केना। सेटिंग कऽ देबै। सब गोरा के भीड़। चलू, इम्हरो एकरो घुमा दै छी। आओ जल्दी, आओ जल्दी, आओ। चलू, इहो घुमि सर गेलखिन। यौ, हम खुद देखने छी अपना के। और एकरो जे छै से ई पूरा ई घुमा कोन देल जाय। म्यूजिक देबै से पता ये? चलू। सर जी। हाँ। ई म्यूजिक कोन देबै से पता ये? कोन? झिमी झिमी झिमी। ओ। आजा आजा आजा। चलू, ठीक छै। आब इहो म्यूजिको जे छै से अहाँके अलबेले रहतै। ई भेलै अहाँके कम पाइ मे। ई हम जे म्यूजिक बजा रहल छी, जे कम पाइ बाजा वाला के दै छै, तू एहने बजबै छै। ओकर बेसे फटल रहल बाजा के, हमर बेस फटल छै ने। नहीं, अहाँ सबके गाड़ी नाचू देखबै, हम पछाड़ी केना पाछू। हाँ, अहाँ सब कनि हम पाछू से आगू केना आबि, कियाकि एहने होइत रहै छै। हाँ, ताहि दुआरे लाइव अहाँ सब देखबै एखन कियो। चलू, पूरा तरह से शुरू करियै। दियौ, दियौ। करू। कोन गाना सब पहिले शुरू कर? बियाहे वाला गाना सब, बियाह में जे होइत रहै छै। अरे छोटे छोटे भैया के बड़े भैया, हे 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 हे, छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया। छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया। ओ, हे, ढोल नगाड़े बज सहनाइया, आज बनेंगे किसी के सैया। मोगी सब। हाँ, अरे हुनका नचथिन, उ डांस नहीं अरे एलै। नचिए तू। डांस, उ वाला डांस नहीं एलै। देखियौ। नाचवा सब मन से लू, नाचवा सब मन। ना। भाई, अतबे महकमि गेलु हाथ। नहीं नहीं, अहाँ अहाँ देखियौ ने, अहाँ और में, और में। अहाँ देखा दियौ कनि। हमनी के देखेबै हम पूरा। देखेबै ने, अपने चलि लेबै ने अपन सेट। नहीं, ओहिमे उ भोजपुरी गाना पर डांस करै छै। हाँ, करू। अरे ना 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 नेल हो जाई, ना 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 नेल हो जाई, आबा लागी जब लहंगा में गोरिया रेस हो जइबू, आबा लागी जब लहंगा में गोरिया रेस हो जइबू। अरे गाँव के लागी शीतल बयरिया। कमरिया ढेस हो जइबू। अइला जगह तऽ दर्शक बंधु, दर्शक बंधु कहब कि डांस केहन लागल अहाँ सबके? अइला कनी जगह कम और भेला के वजह से नहि देखलियै भऽ अखन केना ई गर्दन तोड़ि रहल छलखिन, जेना बुझाइ छलै कि गर्दन माथा सब टूटि जेतै। तऽ गाँव घर में कई बेर जे छै से देखब जखन डांस हैत तऽ सब बिसरि जायत जे कतऽ की भऽ रहल छै और लगातार लागि जाइ छै। आ शुरू कतऽ भऽ गेल। केकर पैर कुचलल आ कतऽ की भेलै, एनाहिते धक्का मारैत रहल जेना अखन धक्का मार बीच में भैंसुरो घुसिया रहे तो ओकरो साथे भैंसुर देखलियै यौ, भैंसुर हिटगर भै कथी कहै छै, लाजे भावो भागे ने हिटगर भैंसुर छोड़े नहि। सब भावो भैंसुर सब एनाहिते रहल। तऽ ई सब गाँव घर में होइ छै और हंसी मजाक अगर नहि भेल तऽ लाइव एला से कोन फायदा की यौ? सही बात। कियाकि अहूँ सब तऽ हमर सबके परिवार के एक अंग छी और सदस्य छी, सदस्य छी। और हम सब चाहै छी कि एनाहिते हम सब लाइव आबू, हंसू हंसाबू और अहाँ सबके एनाहिते एंटरटेनमेंट कराबैत रहू। जतेक आदमी लाइव आयल छलहुँ हन सब गोटे के हम सब प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। एना हमरा सबके लार प्यार दुलार आशीर्वाद देने रहू और हमर सबके जे भी चैनल छै सब चैनल के अपने सब लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। हमर सबके जे ए एम फिल्म प्रोडक्शन छै ताहिमे हर दिन साँझ के रिलीज होइ छै वीडियो और बढ़िया बढ़िया जे घर पारिवारिक वीडियो होइ छै से अपने सब देख सकै छी। और अहाँ सब देखैत हैब तऽ पता लागि गेल हैत कि मतलब ओहिमे केहन तरहके वीडियो रहै छै। हमसब चाहै छी कि समाजके जे कुरीति छै ओकरा हमसब अपने अपने सबके बीचमे लाबी। बहुत आदमी कहै छथिन वीडियो बनाबै छथि ई भावो भैंसुरवला एना देखाबै ओ एना, या अरे कोनो भी तरहके हमसब वीडियो बनाबै छियै तऽ ओकरा सीरियस नहि लेल करियौ। ओकरा ई देखियौ कि कहीं ने कहीं ओ घटना भऽ रहल छै जेकरा हमसब अपने लोगनके बीच अनै छी, ओ समाजके कुरीतिके देखाबै छी जे ओकरा केना दूर कयल जाय, ओहि सतर्क चीज कऽ रहल सतर्क करै छी। ई सतर्क नहि कऽ बुझियौ रहल कि हमसब ओ समाजके ओ करै। हाँ, और ई बिल्कुल नहीं देखब कि ओहिमे खराब की छै, बस ई ढूंढऽ के कोशिश करब कि ओहिमे अच्छा की छै और ओहिसँ अच्छाई की सीख छै और ओहिसँ जे समाजमे एहि तरहके चीज होइ छै ओकरा केना बंद कयल जाय। हमरा हमसब ताहि सबके पीछेमे छियै, मतलब से सब चीज हमसब वीडियोके माध्यमसँ देखाबऽ चाहै छी कि समाजमे केना केना की की घटना होइ छै, आए दिन की की चीज होइ छै, ओहि सब चीजके पर्दा पर आनि कऽ अपने सबके देखबै छी ताकि अपने सब सतर्क रहू ओहि सब चीजसँ। तऽ दर्शक बंधु सब चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ लेब, कियाकि हर दिन और भी चैनल हमर सबके छै ओहो सब पर नव नव वीडियो रिलीज होइ छै, जेनाकि चूनालाल ब्लॉग भेल, मिथिला कॉमेडी घर भेल चैनल एक छै, जियो मिथिला जियो कॉमेडी। मिथिला कॉमेडी भेलै, Mithila comedy centre, Dhorba blog, Dhorba express, Dhorba express, Maithili मजाक, नमस्ते मिथिला, ई ढोरबा सब और एगो और नव चैनल नव ढोरबा चैनल। चुनालाल ब्लॉग, ब्लॉग चैनल। और एहिके अतिरिक्त भी और सब बहुत सारा चैनल छै जाहि पर अपने सब अपलोड मतलब वीडियो देखबै तऽ पता लागि जायत कि ओ हमर सबके चैनल नहि यऽ, कियाकि हमर सबके चोरीसँ वीडियो बहुत आदमी चलबैया जे सेम नाम सेम सब किछु दऽ कऽ कौन सा मतलब कंटेंटो सेमे दे सेमे दऽ दै छै, टाइटल उठा दै छै, हमसब जे बनेलहुँ उएह चीज धऽ कऽ आ थंबनेलो सब सहिते, थंबनेल सहित सब सेम सब किछु दऽ कऽ और लोक चला रहल यऽ। लेकिन ई सब चीज गलत छै, अपन मेहनत करू और मेहनत कऽ कऽ आगे बढ़ू। देखियौ बस इएह मेहनत अपने हम सब सबके अपन करै छियै और आ तब दोसर गोरा डालि देतै और तऽ हमर दुख सबके हेबे एक करतै। नया चैनल छलै हन मैथिली ड्रामा कंपनी, ओ चैनल हमरा सबके हैक भऽ गेल हन, चैनल नहि हमरा सबके ओ अथी भऽ रहल यऽ, मिल जबकि रहल यऽ। बुझियौ जे ओकर 9 लाख सब्सक्राइबर छलै, करीब 8-9 लाख सब्सक्राइबर छलै, 9 लाख मिलियन छलै। मिलियन होइवला छलै हन। और ओ चैनल जे छै से एहन एहन भी लोक सब छथि अपना मतलब अपना सबके बीच में, तऽ अपने सब देखैत चैनल के देखैत रहू और एनाहिते आशीर्वाद दऽ कऽ सब कलाकार के आगे से आगे बढ़ाउ। फेर समय निकालि कऽ जरूर हम आयल करब और अपने सबके बीच में एनाहिते हंसब हंसायब और सब परिवार के एंटरटेनमेंट कराबैत रहब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।